हम हिनका बेटी से विवाह केलियनि है और पवित्र किया विवाह हम केलियै मंदिर हम? में केलियै तऽ आब की कक्का भेली हम बाप रे। ई हमर साउस भेली हमर भौज भौज कथी चुनी भेली धुछने गे गे कुलछनी गे कुलछनी सीता के सकल देखी झखाथिन जानक जी बाप रे बाप। मोरो सीता ए, ओने बेटी बूढ़ भऽ गेल यऽ 30 बरस भऽ गेल यऽ कोई पूछै नहि यऽ कोनो बुढ़वा से किया ने करि दै छियै जमानका नहि पूछैया तऽ कनिया अहाँ तऽ घर के पुतहु छियै पुतहु लक्ष्मी भेलै लेकिन अच्छा, ननैद के बारे में सुनू तऽ ने। अहाँ कोनो नीक बात सोचू एना किया बाजि किया रहल नीक छियै? बात सोचबै कहिया तक कुमार ठेली हमर कपार पर पड़ल रहतै हमरा आरके भाय भौजाइ नहि रहै हमरा आरके माय बाप नहि रहै करलकै ने टाइम से बियाह अहाँके बेटी केहन यऽ जे पूछै नहि यऽ देखैमे सुन्दर आ चालि यऽ छुछुन्दर बेटी कनिया, के ई कहि रहल छै तऽ कए गो तऽ अइले हन घटकैती अच्छा। लेकिन घुरि कऽ चलि जाइ छै तऽ आब की करियै जहिया के लिखल हेतै तहिया के कर- लिखल के बात नहि हमरा- छै बियाह करबै बढ़िया से खोज के किया ने पूछैया बेटी के कनिया हमरो शौक छै जे हमरा बेटी के कतौ रिश्ता लागे कथी अरे ये यार घर के किया ने बंद करै छियै आँय नौकर छियै खुलले छै तऽ की भए गेलै? खुलले छै किया खुलले रहतै बिलाइ किया कुत्ता एना घुसि भोरे जेतै भोर तऽ? बाहर देखू लक्ष्मी सहिए बाजि रहल छौ हम्म, तू जे पेट में रही तऽ देखली जे नाना के कुत्ता काटि लेलको हाँ आ तू जे जन्म ली तब वो हमरे दोस्त छै ओते नीक सब हमर दोस्त साउस अहाँके रहे लक्ष्मीनिया हमर साउस रहे तोहर दादी आ से बेचारी जखनी तू ओने जन्म लीही आ ओने जे छै से मरि गेलै आ जहिया से हम घर पर एलियै छी ना बियाह करि कऽ ससुरारि मे तब से एहि घर मे भावन से नहि होइ दिमाग छै सटिया गेल छै कि की सब बाजै छी तू भोरे उठि आइ कऽ के लोग लग- भगवान के नाम ले छै तोरो के दुनू टा शुरू भए जाइ छै एना साउस आबू पुतोह भए तऽ कऽ। कोनो छौड़ा मुनसा नहि भेटैया ओकरा संगे उड़हरि किए ने जाइ छियै लए कऽ भागि किए ने जाइ छियै निर्लज्जी बेशर्मी कही ई बात अहाँ किया कहै छियै? कथी भागि नहि करबै? जेतै हमरा तऽ माय मान बाप नहि मर्यादा माय बाप माय बाप ओहिना बूढ़ करि देतै घरमे कोनो बियाह शादी नहि अहाँ हैत जे कहै छियै उड़हरि जाला भागि जाला से मान मर्यादा समाज में कथी छै कि मान नहि, माय बाप के मर्यादा? सबटा जे छै भाना तऽ उड़हरि जायत एते घटक आबैया आइ कोइ निकलि जेबै पूछै नहि घर यऽ। से तऽ काल्हि से मुँह देखबै के लायक नहि रहबी किया ने रहबै देखबै के लायक अहाँ एहिठिना छियै तऽ आब तऽ हमरा चाहबे करै छै तऽ कोना आरके हमरा बाहर लक्ष्मी जाके पैसा बचि जाइ मुँह छै नहि देखा सकै छियै सब कोना ने घुरै छै कनिया, कुमार कनिया, ठेली अथी जमन की अथी ननद के रखने जे छियै घिवाही जे तोरा लगेलियौ तऽ ओतऽ देखली जे ओकरा आबै जे छलै लड़का के एके बेर अथी भऽ गेलै आँय, मिर्गी उठि गेलै खराबी छै? पता नहि तू की भऽ कऽ जनम ली कोन कुलक्षणी भऽ कऽ जनम एकर ली जे- अगर एते जानते तऽ सोरिये घर में तोरा नून चटा कऽ मारि देतियो रे अहाँके तऽ पता यऽ जे पढ़ै दिन से ई छियै, कोनो हमर बदसूरत तऽ नहि ने छै जे हमरा बदसूरत कोइ बियाह नहि नहि ए हेतै। सूरत आगि लगै अहाँके बज्जर खसै। बदसूरत से छुपल यऽ गोर आ बसुरत से नहि होइ छै तू अगर जे नेंगरे लूल्हा रहती रहे हम्म। अगर जे नीक रहती रहे कतौ जे छै से विवाह तुरंत भऽ जैत रहे हाँ। लेकिन कते कोशिश केला के बाद मामा थाकि गेलो हन आइ मौसा थाकि गेलो हन रिश्ता खोजे खोजे फूफा थाकि गेलो हन हमरा तऽ किछो नहि फुरै माय इएह चाहै छी तू इएह चाहै छी जे कहुना कहलहुँ कि एना हेतै देखियौ ने अहाँ अपना नैहरामे कोनो गई रिश्ता मैं तऽ गई मैं कहीं हम रिश्ता देखब कते तऽ देखलो रह हमरो घरमे घटना घटि गेल ए अहाँके बेटी यऽ ने कुलक्षणी मनुष्यनी नहि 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 एहन काम हम नहि करब तकर मतलब हमरा बुझलियै? मनुष्य तरह के अथी करै छी हम मनुष्य छियै तोरा लिए हाँ, मनुष्य हाँ, बेटी छेबे मनुष्य रहै करियै। छै तऽ ले तू मनुष्य छै हम तऽ ले तोरा जे मन तू से गै ए छम कथी छिकनी करना नहि सुनबै हम देखी देखी छौरी हेन्ना सुनू ने अहाँके बेटी मनुष्य तऽ मस मनुष्य आ अक्कर देखै छियै केहन यऽ एहन बेटीके ने नून तेल छिखा कऽ मारि दैतियै बचपनेमे बुझलियै हमरा आरके बेटी नहि तू कहै छौ लबर लबर नहि करै लए समय साल नीक छै जखनी बाल बच्चा जवान होइ छै तखनी के सोचि समझि कऽ वार्ड मुँह कुलक्षणी खातिर हमरा मारै छियै ओ कुलक्षणी के बास नहि होइ छै तऽ ले अहाँके झाड़ू लगा बास नहि हेतै घरमे। माथा ने हमरा काम करैया जे की हैत हमरा घर में नहि हेतै एक तऽ छोरी के बियाह नहि होइ छै आ भगले हन आ जमैस के आब की करतै नहि करतै गाम घर में सैटा कहैत रहिए जमन की बेटी के रखने कनिया छै के देखियौ जमन गने की छौरी के के घर में देखियौ गने रखने कतऽ छै। गेलै नहि गेलै से छोरी हम किया जेबै देखै लए बाप रे बाप, भने नहि जेबै तऽ उड़ारि हम जाय तऽ कोनो जेबे छौड़ा करबै। कदीमा मिलै छै तखन देखा दै छियै केहन होइ छै से ये बाप रे, एना के हमरा भन भन खेत मे आ सुनू हाँ? आइयो अपना जे जगह जमीन नहि है पतरवा लिख कऽ लऽ गेल जगह जमीन जे हमरा खेत मे लारा टाल लगेली हन से पहिले कहू तऽ के ने गाँव समाज में जे छै से एक रति जगह रहै छै खाली तऽ ओतऽ 5टा बुआरा लार राखि दै छै। अहाँके राखि देलहुँ तऽ अहाँ कहै छियै हे यौ किया रखलियै गहूँम बुनबै आ अहाँके कलके पानि जे सब दिना हमरा खेतमे जाइ छै तऽ ओ हम तऽ हम बाड़ी नहि उपजेबै। तऽ बाड़ी नहि उपजेबै सब दिन पानि जाइ छै तऽ पानिसँ तऽ नीके होइए कि रे सब्जी साग उपजाबै छी तऽ ओहिमे पानि जाइ छै भरऽ तऽ नहि पड़ै है अहाँके भरे कि नहि एतेक थाल रहै छै पहिले कहू एतेक ने। एतेक ओतऽ थाल गड़ि रहै जाइ छै छै एतेक। नीचाँमे तऽ। आ अहाँके की कहै छै हरेक चीज जे चीज रहैए से चीज उठा कऽ लऽ जाइ छियै अपन समझै छी तब ने नहि कहै छी लेकिन अखन हमरा जरूरी छै तब ने अहाँके कहलियै से अहाँ सोचै एना छियै सुनू आँय? ओते ओते हमरा से लड़ू नहि अहाँके खेतमे छै ने तऽ 10 दिन के बाद हम उठा लेबै देखियौ तऽ 10 दिन के बाद गहूँम बा करबै अखनी ओते जगह नहि छै हमरा अरे दरवाजा पर ट्रैक्टर वाला आयल छै बुझलियै खेत जोतै लए ताहि दुआरे कहै छियै तऽ घरे जाइ छली तऽ हमरा रास्तामे भने मिल गेली बाप रे भाई एक बुझलियै रति ना? पांचटा बोझ नहि पुआर के राख लिया हाँ पाँचटा उल्हान बोझ उतार नहि दै छै छियै यौ, टाल लगा देने तकरा छियै, ने के टाल एक रति निकालबै राखै तब छै? ने, से कहू ने पहिले ओहिसँ हटेबै अपना तहन तऽ ने चाहे छै सुख अपन सुख आँय? यऽ कल के अपन सुख क्या यऽ। बरस से जाइ छै हमरा खेत में पानि तऽ ओ ठीक छै आ जे जब 5 दिना खातिर ओतऽ पुआर राखि देलियै तऽ अहाँ हमरा उकटा पैची करै छियै ने देखी उकटा पैची करै छियै हमर बेटा एक रति जाइ है कुछ कुछ कऽ दैया तऽ घर वाली अबै है तऽ तिलंगनी बनि जाइ है बढ़ाना है हद से गुजर जाना है मुझे बस तुमसे दिल लगाना है चार पांच बच्चे पैदा करना है सीख गेलियै अङ्गनामे अपन धिया पुता सब केओ नहि छै कनि एहि बौआके भेज देती है देखबै अङ्गनामे तऽ केओ छेबे नहि करै देखियौ मिरचाइया वाली कनिया मिरचाइया वाली कनिया की भेल की भेल देखियौ घरेमे रहू अहाँ बुझलियै ने घरसँ सुतले छलियै की अभी तक चूल्ही चौका एनाहिते धयल है सबटा सुतल नहि रहियै घरमे कनि काज करै रहियै बुझलियै की करै छलियै से कहू पहिले की करबै आब घरमे कनिये काज होइ छै उएह करै रहियै अकेले हम तऽ छेबे करियै करै वाली सुनू ने की कहै छै कनिया ये हम हड़बड़ाले मे आयल छी बुझलियै ने कथी भेलै से हे सब्जी जे बनेबै ने से ओहिमे की कहै छै नमके हमरा घरमे नहि छै हमरा मने छै आ बौआ सब अखन सब स्कूल चलि गेल छै केओ नहि छै बुझलियै ताहि दुआरे की कहै छै कनि हमरा बुच्ची अहाँके कतऽ गेल गाय मे बुच्ची कतऽ गेलै नहि गेलै एक भोरे की जाना कनि झगड़ी झगड़ा झाँटी भेलै यऽ बुझलियै झगड़ा झाँटी भेलै हँ वएह कहै रहियै जे बियाह शादी नहि करै छै लोग उताना मारै छै उलाना मारै छै ओ बुच्ची कहल चंद्रमुखी नाम छियनि ने हुनकर तऽ चंद्रमुखी इएह नाम ने छै और कथी नाम हँ, रहतै हँ, ठीके कहै आँय? छियै। नाम सुन्दर शरीर सुन्दर आ लेकिन पता नहि केहन ओकरा भगवान भेजने छै धरती पर खुटमे लागल रहै छै ओकरा अथी देखियौ पर। कनिया तऽ एहन बात कैला बाजै छियै से कहू तऽ पहिले है, बाजबै एहन बात नहि। नहि ने बजबाक एक चाही बात- है, एक बात- ननद छी ने यै से आइ कहू ने ननद छियै आँय? तऽ टाइम से बियाह शादी हेतै कते घटक घुरि कऽ गेलैया क बुढ़िया के कहै छियै बुढ़िया नहि सुनै छै कते देर कते दिन एतऽ रहतै कुमर ठेली एगो चीज सुनू कुमर ठेलियन बात कहै छै हुनकर कोन उमर 30 साल के उमर भेलै तऽ की कहै छै बड उमर भऽ गेलै से कहू अहाँके ने पहिले बेटी अगर आँय? 30 बरस घरमे बैठल रहब तऽ अहाँके बोझ नहि लागत देखियौ बेटी ककरो बोझ लगलै हन कनिया अहूँ ककरो बेटी छियै से पहिले कहू आ अहूँ एलियै हन तऽ बियाह देलक तऽ की कहै छै पुतोह भऽ गेलियै आ नैहराके बेटिए भेलियै से पहिले देखियौ, कहू उ बात नहि? छोड़ू। आ बेटी बारेमे एहन बात आइ नहि काल्हि कनिया जतऽ लिखल होतै ने ब्रह्मा जी के रेखा जतऽ हेतै देल तऽ बूढ़ भऽ जेतै सुनू केस ने। केस पाकि जेतै अरे अहाँ तब एते कैला हड़बड़ाइ छी जखन पहुँचतै ने ओहि जगह पर तऽ जकरा बड खोजल जाइ छै ने ओहि आदमी के घर पछुआरे में भेट जाइ छै अच्छा बुझलियै एगो बात ने? कहू ओकरा भेजै लए चाह रहियै दोकान हँ तऽ उ नहि यऽ वएह बियाह शादी के बारे मे कहलू आब कतऽ गेल नहि गेल मरलै कि टिंगलै हमरा देखियौ केना पता कहै नहि। छै मरलै ये ननद कहू न एहन बात बजलै हन ओ ननद के लोक चूरू से बर पहिले पानि मे कहू मर ने जतियै ने आँय? जर मार खा के मर जतियै ने तऽ हमरा कलेजा के ठंडक हेतियै ये कनिया एना जे बोलै छियै तऽ अहाँके नैहरा मे एनाहिते की कहै छै कहने या भौजाइ जे एना बजै छी से कहू तऽ पहिले अगर भौजाइ के देखले कपार लोक पर हम देखै छै करतियै ने, सिखले लोक तऽ सीखै हमर छै भौजाइ बुझलियै ओहिना ने करतियै। ठीक छै हे हम जाइ छी बुझलियै नून तऽ हे, हमरा जाउ। नहिये जाइ छी अपने जायब हँ, दोकान की अपने करब जाउ। हम नहि जान हम कते एहि टोले ओहि टोले खोजलियै हमरा तऽ जी उड़ि रहल यऽ यौ यौ बौआ एने सुनू ने हँ, हम हँ। हमरा बेटी के देखलियै हन नहि हम नहि देखलियै की भेलै से की कहूँ बौआ कए गो घटकैती एलै घुरि कऽ चलि गेलै ताहि लए ओकरा भौजाइ जे छै हमर पुतहु हँ एक सए बात कहैत रहै छै हरदम जे उमर ढलल जाइ छौ के पुतहु नहि हेतौ तऽ कतहु उड़हरि जो नहि हेतौ तऽ कतहु जे छै से मरि हरि जो ई बात सब जे भेलै ने से छौरी पता नहि कतऽ निकललै हम देखै छियै ओहि गाछी बिरछी बे ओहि गाँव गेलियै हन सौँसे गोरिहारी सौँसे खोजि गेलियै कतहु नहि भेटै छै एकटा बात कहै छी जवान बेटी भेलै तऽ ओकरा एकटा बात हिसाबेसँ ने कहबै आ दाइके जे छै से हम माय छियै हम बर्दाश्त करबै लेकिन पर घरके बेटी छै हमर पुतहु तऽ भौजाइ नहि ने बुझै छै भौजाइके तऽ ओहिना जे छै से हर जम जे कोनो रहै छै तऽ कोनो ने कोनो कुछ झाक बोलिए बताबै छी हम सुनियौ जवान भए गेलै ओकर विवाह शादी नहि करबै। 30के उमर भए गेलै, घरमे जे जवान बेटीके राखै छै बड़ा सोचि समझिके चलय पड़ै छै। आइ काल्हिके समय बड़ा गड़बड़ छै, किछु कहबै कोनो चलि जायत, कोनो ककरो साथ किछु कए लेत, बड़ा भीड़ छै समयमे। एहि लेल जवान बेटी यऽ तऽ ओकरा होशियारीसँ राखियौ। देखियौ, जखनी बेटी जन्म लै छै तखनी माय बाप जे सोचै छै जे हमर बेटीके केना जे छै से नीक घरमे शादी विवाह हर छै, तऽ कोइ माय बाप नहि सोचै छै जे हमर बेटीके जे छै से एना ई दिन देखाबै। ताहि दुआरे कहलहुँ कि अहाँके हाथ जोड़ि कऽ कहै छी, कतहु अगर रिश्ता होय तऽ खोजियौ, हमरा बेटीके बियाह कऽ दियौ। ए, हमरे बेटी नहि, समाजके बेटी होइ छै। बेटीके होइ छै किछु पैसा किछु बढ़ेबै आगाँ, ककरो कहबै जे हम 5 लाख देब कि 2 लाख देब, पैसाके बात तऽ चाचा करै नहि छै आ खाली चाचा नहि घटकैती करै छै। चाचाके बात खतम करू, नहि हेतै तऽ हमरा घरारी छै ने, ओ तऽ छै, चौरी वाला खेत छै ने, छै ने। धान पर वाला छै ने, हम एहिमे से कोनो खड़का कऽ देखियौ हम बेटीके बियाह करबै। कंजूसी करबै अहाँ कहै छियै एना, आ चाचा की कहै छै, हँ जमीन बेचबै, अखनी जमीन नहि बेचबै छोड़ू, पहिले ओहिमे हेतै विवाह शादी। सारी बात छोड़ू अहाँ। लोक के सुनू, लोक के विवाह शादी अगर बेटी जवान भए जाइ छै आ नहि लागै छै ने तऽ 2 पैसा लरम या गरम। सुनू ने, लरम गरम जे हेतै से बादमे, अहाँ पहिले जे छै से कोनो लड़काके देखू गऽ, ओहिके बाद मुँह मिलतै बात हेतै। लेकिन अखन हमर लड़की कतऽ गेलै पता नहि। अबे ने छै, पुतहु छै तऽ पुतहुके समझेबै ने जे आइ हमर, सुनू ने अहाँके माय बजथिन नहि ने? आ बाजते तऽ बाजते, हम अपन इच्छा से केलिए। सही बात कहै छै, बाजबे करतै तऽ की करतै? संबंध भऽ माय? गेलैए, बर्दाश्त करैए पड़तै। रहो एहिठिना रहो माय। ओहिमे ओहि केना सब ठुस गोर लागै छी। गोर लगै छी भौजी। ई के छियै? की करलियै ई माला फूल और ओढ़नी? बियाह के लिए। बियाह करलियै या? बोझ रहौ ने अहाँ पर, बड़का बोझ छलू ने हमर। बोझ के तऽ चलिए। बोझ, एहिसँ पहिले तऽ नाक कान कटेने छियै, आ ई की करलियै बुढ़वा से करलियै बियाह? नाक कान पहिले नहि कटेने छलियै, आब कटेलियै ये नाक कान। गै माय, आब गै जाके माय। जवाब देब सुसे गाम में। जवाब की देब? अहाँ तऽ कहियो जवाब दै लए छोड़लियै नहि, बुझलियै? मर गोर लागै छी माँ। गै गोर लगै छी। है है काका, ई की करै छथिन? ई की लाज जे छै हमरा गोर लगै अरे छै? कक्का हमरा कहै नहि छथिन? छै। हम हिनका बेटी से विवाह केलियनि है और पवित्र बियाह विवाह हम केलियै मंदिर हम। में केलियै, तऽ आब की कक्का भेली हम? बाप रे। ई हमर साउस भेली, हमर भाउज, भाउज कथी चुनी भेली? धुछनी गे, गे कुलछनी, गे कुलछनी गे, की माँ। कऽ के राखि देली तू हमरा गे? माय ये, ई जब तक जिंदा रहत तब किछो तक के दुखे हम देत। नहि रखलियै, तोरा पर बोझ हटो ना हमरा। बोझ छी, बोझ छी गे कुलछनी गे अलछनी गे, मोर जो बियाह कए ले उड़हरि जो, इएह सब ने बाजि रही तोरो के बाजि रही ना ई टोकना पहिले इएह कह, सब। तऽ तोरा बियाहे करे के रहौ तऽ अपना बराबरी में कहते रहा। एते हाँ, दुनिया में जे छै से कोनो अपना छोरा नहि बराबरी में छलै कतऽ जे जेबै कोन जे खोजै छै से दादा के उमर के कऽ के लऽ एली। अपना बराबरी में खोजती तऽ तोरा एते ताना हम थोड़ी ए, एना सहतियै। सुनू तऽ आँय? दिन काल्हि रात ताना एगो दैत रही। टांग छै जमीन पर, एगो टांग छै कबर में, तकरा उठा के लाबि लेलियै घर में। हाँ, ओकरे संग ई हम घर में कथी छै? हरेक माल छियै, जकरा मर्जी तकरा उठा के लाबबै। तऽ की करबै तऽ? की करबै? जहिया तोरा उमर जखनी जे खाय खेलाय के हेतौ, जखन जे छै सबटा सुख भऽ गेल, तहिया तऽ जे छै से ओ चलि जेतै कचरी पर, आ कचरी कहिया खैबी तू? सुनो सुनो कोनो सुनो सुनो फरक नहि पड़े वाला सुनो, छै। सुनो अखनी तऽ तऽ तोहर टेंशन दूर भेलौ ने, अखनी तोरा चिंता जे हमर घर बेटी उलट अलग बज्जर खसै। जब ई बुढ़बे के संग बियाह करलियै तऽ ओना रहतियै आराम टेंशन से। हमरा खत्म नहि आशीर्वाद करही, लेबै। टेंशन तऽ हमरा बढ़ा देलही। आब आब तऽ आओर हमर समस्या बढ़ि गेलै। लोक हमरा रास्ता चलऽ देतै? मान मर्यादा सब मिट्टी में आ मिला काल्हि देलही। जे गारि पड़ैत रही तब वखत में लोग रास्ता नहि चलऽ दैत रह। लोग काल्हि जे बाल अहाँ बच्चा के कहैत रही जे कहै नहि उड़हरि छै। जो मोरि जो कहि कऽ। माय गे, आब की हेतै ये? काका, कहलियनि कि फेर कक्का किया कहै छथिन? अरे हिनकर हम जमाय भेलियनि। केना? कक्का नहि, कक्का के उमर में छै, कक्का नहि की कहतै? अरे आब संबंध भेलै तऽ संबंध में कक्का रहि अहाँ गेलियै। नहि छी, हमर अच्छा सुनो, घरवला छी। हाँ, अहूँ अहूँ चुप रहू। ई जे कहै छथिन जे जाबत तू एना जवान हेबी ताबत ई चचरी पर चलि जेतै कचरी खाय लए, से हमरा हमर शरीरके जे छै से अखनो स्टेमिना बड्ड यऽ। हम 30 वर्ष तक हिनका बेटीके पत्नीके सुख दऽ सकै छियै, कोनो बातके हमरा कमी नहि यऽ। ताबत हमर बज्जर बेटा बेटी खसै। जवान, सुनो, बेटा बेटी जवान भऽ जायत, जवान भेलाके बाद ओकरा हम इंजीनियर डॉक्टर बना देबै। अरे बाप की चाही? सुनथिन, हिनका हाथ में छनि हिनका, आ हाथ में के रखने रहथिन जे जखन जे छै से 30 बरस तक जे एनाही रहबै, 30 बरस के बाद जे छै से एना कऽ ढलऽ लगबै, ई हाथ में रहै छै। पहिले हमर बात सुनथिन। कहलियनि एते दुनिया में कोई बुढ़िया नहि भेटलनि आ जे ई बेटे एते जे छै से यंग लड़की के अहाँ जीवन बर्बाद ए, केलियै हमरा गलती बेटी के। अहाँके बेटी अरे हम के ओते बूढ़ो नहि ओ छी, बुढ़वा के कोन बुझलखिन कि गलती नहि? छै? ई हम लागै बार-बार छनि कहै पोती छियै। उमर के। ओते या आब बकवास नहि हिनका कर। नजर में ई बात आशीर्वाद छै देबही कि तऽ दैहे पोती ने तऽ लोक अर्धवयस में विवाह बच्चा नहि होइ खसा छै। दबाए गेल, ओए भाग कि हम धोछिए बेटी, अब कभी हम जिंदगी में तोरा समझ धोचिया बेटी केकरा कहै छियै? अहाँके बेटी ये ने कुलछनी मनुष्यनी। जमा छै तऽ जमा के आशीर्वाद नहि देबही? दही ने आशीर्वाद हमरा। चल जमे के के आशीर्वाद देबै जमाए के देबै खबरदार उल्टे तू गारि पड़ै छी तू सोचिए जे हमरा माय कोई छले हमहूँ सोचलिए जे हमर बेटी कोई छले लेकिन कुलक्षणी हमरा आँखि के सामने से भाग बच्चा हैत ने तऽ कहते हमर दादाजी एले हमर दादाजी एले दादाजी आँय? एले। कहते माय गे हमर अपने पापा के सोचैत छै रहियै जे हम कथी दादाजी हम सोचबै एने करबै, ननद अहाँके चाइले ओहन यऽ तोरा कतौ नहि भेटै छलै के बाप एते मान मर्यादा वाला बाप मान मर्यादा भाई काल्हि से जाके जे से तू कली आ 30 बरस से तू रहल छी अगर बुढ़ैरियो जेबी भागियो जेबी मरियो जेबी से कतरी आ हम बियाह क्या के आनि लेली तू उड़हर ली तऽ एकरे से एतेक लिअ लागलियै। भाग के भाई सुनू, बेटी हम हमरा कोनो बात के कमी छै के हमरा हिनका हमरा सनक हिनका जमाय भेटतै हैं? हमरा शेर सम्पत्ति सब जम्या किछु है जम्या हम हमर जम्या हमर हिनकर जम्या जमाय नहि लगथी भेलियै हमर है जम्या ने? लगथी बाप रे लाज बाप। शरम एकर हेबे ने करै छल माय बड अथी टाइप के लोग जमाय के छथिन लोग नाक मारै कान छै कटा बदमाशो देलक होइ छै यऽ। लोक। एकरा घर से जल्दी निकालू ने तऽ हम नहि रहबै घर में भाग दे तऽ हम सत चलि बार जायब। सब झाटि कऽ बुझलियै लोक बेटी के लक्ष्मी समझै छै घर में आई जे छै से मान मर्यादा सब पड़ै छरैछ के घर में लक्ष्मी रखै समझै छै कहिया लक्ष्मी समझने रही हमरा कहिया समझने रही लक्ष्मी भाग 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 सुनू, हमरा सुनू, घर से हमर बात सुनू आब संबंध भऽ गेलनि बुझलखिन हिनका जतऽ जे केकरा चीज के मदद हेतै केकरा से समझ भेलै हिनका से भेलै हमर साउस भेलखिन हिनका साउस? घरक हम जमाय भेल अरे ओतऽ दूगो गवाह छै पंडित छै पुरोहित छै हमसब नाटक केलिए हैं की हाँ? नाटक नहि गवाह ने छै केलिए पढ़ै छै केकरा पूछि के जे पढ़ैत ओते रखै बदमाश बदमाश नहि तोरा बनू। बहुत साहस कए लेलियो हम बुझली जल्दी तोरा से आशीर्वाद लेला जे एकटा माय बाप छै आशीर्वाद देतै एकटा भौजाइ छै आशीर्वाद आँय, देतै भौजाइ दै छै तोरा कने देबी ने आशीर्वाद तऽ हमरा कोनो जरूरी नहि छै तोरा घर में रहे के अपना घर में जाइ छियै रहबै कोनो मुँह नहि नहि देखेबो तोरा चल लेकिन हाँ चल। जिंदगी में तू जे छै से गांव के नाम जिंदगी में ना तोरा सातो जन्म में तोर ने कोख में जन्म लेवा ने तोर मुँह देखेबो बाप रे, हम नीक बात कहलियै जे सब मदद करतियै।